बज्जर खसौ सरकारवा के। आँय, ई देखियौ तऽ पानि बुन्नीके मौसममे सड़क पर पानि कते लागल है। आँय, कहलकै जे नाला कोरेबै पानिके निकासी होतै, आ से देखियौ की निकासी करतै। देखियौ तऽ कते कते पानि है। ओरिया के आगे दाइ, ओरिया के। कहै छलियौ हम नहि जेबै तऽ तू कहै छलै चल न, चल न। तोरा तऽ हम भारी भऽ गेलियौ ने, बियाह कऽ देला हम भारी भऽ गेलियौ तोरा। जब बताय छ तू, आँय, कहिया तक तू बाप के देरी पर रहबी? आँय, ई घड़ी घड़ी जे नमहनवा लंग से भागि अबै छी आ हम जे दऽ दऽ अबै छियौ, ई सब कहिया कहि के कहिया तक चलतौ ई बात? तऽ हमरा कैला नहि दोसरा घर में ओहन बढ़िया घर में बियाह कऽ देलक? ओकरा घर में हमरा किया कऽ देलक? बाप रे बाप, गे तऽ कतौ शादी विवाह होइ है तऽ गार्जियन तऽ ठोकि बजा के ने करै है जे ई घर हमरा बेटी के लेल ठीक रहतै। ठोकि बजा के तऽ देखै छौ अपना घर के बगल में जे गई अरतिया, तेकर घर वाला कते सुंदर है, जे चाहै छै जे कहै छै छौरी से आनि दै छै। आ हमरा कहै छलै काल्हि कि की कहियो गे बुधनी, हमरा एगो नहि केओ, हमर मर्दबा दू दू तीन तीन गो साड़ी खरीदेतौ हमर से। आय ओतबे न जे दोसरा के तू कथी ले देखांस करै छै? आय ओकरे तो ओकरा फेकनी छोड़ के से के देखू ना की कहै छोरी गे, हम कहबो घरवाला के रिचार्ज करा देवला तो 2000 के के रिचार्ज करा देतौ कि हाँ 1 साल तक फ्री रहू, से हमरा कहैत रहिए। आ हमर घरवाला के देखलू ओहि दिना कहलियो दामाद के की जे 50 रुपया भेज दू ना मोबाइल में, त की कहै कि हम जरल सन के बात बोले। आय 50 रुपया हमरा के भेज दे, 50 रुपया में त हम 3-4 सात सब्जी खा लेब। आय, बाप रे, जे बुझलू? ओकरे सोचना बढ़िया भेलै जे बेचारा कम रुपया में जे है हिसाब किताब से परिवार चला रहलै कम हँ। रुपया में चलाबै आँय? छै। शौक हरमान हमरा कहियो नहीं पूरा भेल। शौक हरमान। कहियो कोनो चीज ला हमरा सखी लागल रहे कि हमरा ई खरीद कर दे, दोसर खरीद के कर दे। साड़ी या दोसर के जे है मोबाइल में रिचार्ज करा दे तो सियानता लग जाय है। बढ़िया बढ़िया साड़ी सब जले अभी। अपन जितने रहे पाई कौड़ी उतने में छावर मार हाँ, करी। कैला? दोसरा आरो के की केना देखास है? नहीं करी। दोसरा के कहानी देखास नहीं करते। लोग देखास नहीं करे छै त फिर केना के लोग चलै छै? बिना देखास कैले लोग के अथी भ गेलै। और शौखो नहीं है लोग की देखास नहीं करे छै त। देख। हम ओहन पेन्ही ओढ़ी आ ओना रही। एहि बेर हम दऽ अबै छियौ, ओतऽ से तू भागे के कोशिश नहीं करी है। त चला ना। आँय? अहूँ जाइ छियौ एहि बेरा। आ जे मांगलियै मर्दबा नहीं देलकै त हम नहीं तोरा हियाँ अयबो नहीं ओकरा हियाँ रहबै, हम जा मन ता हम भागि जेबै। देखै छौ हमर दियादनी के देखबौ ना त सब दिन मुर्गा रे मछली रे ई रे त कलू रे त फन्ना रे त चिन्ना रे से। आ हमर देखै छौ तेहन तोर दमाद ह सुखल आलू परोड़ ला के धो देता की कतो हरा साग सब्जी में विटामिन होई छै त एना होई छै। देख, आँय? कान खोल के सुन ले, एहि बेर हम दऽ अबै छियौ, बुझला कि नहि? आ एहि बेर जे भगबै तऽ फेर तू देखली है। हाँ त हमहूँ एहि बेर जाइ छियै। अगर जे हम जे जे मंगलियै अगर हमर दाबा नहीं देलक त देखिए नहीं हम तोरा यहाँ आबो आ नौकरा यहाँ रहबै, जहाँ मन होतै तहाँ भागि जेबै, जमन से हम करब। फेर बंद चल, बंद में मुंह के फुला देब हम तोरा। हाँ, मारिए दे ना तैसे बनिया, ऐसे बनिया हमरा मारिए दे, एहिमे डुबा के मारि दे। दोसरा के तोरे घास कहै छै जे फलामा के साड़ी खरीद देलकै, हैं? ब्लाउज खरीद देलकै। या जतने तोरा घर वाला कमाई हौ ओतने में तू छाड़ मार कर, तोरा किस्मत में ओतने लिखल हौ। हैं? दोसरा के देखान के तोरा की फायदा भेटतौ? हैं? ई गांव घर के लोग सब की कहै तोरा पता हौ? जे घड़ी घड़ी जे घरवा के बेटी जे डेरिया के ओकरे लगै है। कहै तो कहै छै त एकरा लोग की जाने बुझाइ से गेलै? घर में नहीं गुजारा होय है की? आ हमरा कुत्ता ना बना सुनाबै छै के गांव घर के लोग से। ओनाहिते लोग कहै छै, लोग के बेटी के पूरा करै छै त लोग दोसरा के ताना नहीं मारतै। समाज के लोग हमरा चले नहीं दै है। आ तू दोसरे बात सोचै छी, हम तेसरा बात सोचै छी। केना हमर बेटी के घर बसत केना नहीं से नहीं जानि। हैं? देख, खाली देखू ना, हमरा नहीं तो सब कई बार हमरा पथराव का। तब ना, चलो ना। तू ओतबे नहीं बुझै छौ, तू तो फट से गोसा जाइ छौ, बुझै छौ कुछो नहीं। कथी बुझबै हम गे? दू दू गो भैंसी पोस लेने आ कहैत रहै छै कि गोढ़ा ठोक चिपरी ठोक आ गोठा चिपरी पर खाइला बनैहे। कहू त आब के जाइ छै चूल्हा पर खाना बनाबे? बता आब के की? गोठा चिपरी पर खाना बनबै छै? सबके घर में गैस, तो हमर तो दियादनी कथी तोरा चाही? कल चाही गे? कथी चाही? हमर दियादनी के घर में गैस आ गेल आ कई दिना कहलियै कि देखै छियै दीदी गैस खरीद कऽ लेलकै, अपनो खरीद दियौ ने। तऽ हमरा की कहै कि चूल्हा पर के खैला बड़ स्वादिष्ट होइ छै, बहुत पचै छै, बढ़िआँ होइ छै, तऽ गैस ठीके नहि ने बनै कहै छै, हौ। से हमरा कहैत आँय? रहै। जे चूल्हा पर के खाना स्वादिष्ट होइ है से गैस पर के? आँय? कहीं नहीं घुमावे ला जाइया नहीं कुछो। आ तू खेती गृहस्थी किया नहीं करबी? तोरा किसान के घर में बियाह शादी कऽ देलियौ हन तऽ ओतऽ गोबर करसी खेत पथार अंगना घर सब ने तोरा करे पड़तौ गे कि तू जाके ओतऽ बैठे ला गेली हन दिहो रानी नहीं। हाँ, हम बैठल रहै छियै। हमर दियादनी सब गैस पर चूल्हा पर खाना चढ़ा देलक आ मसालो नहि पीसे पड़ल आ हमरा ला देती मिरचाइ धनिया आलू पीस कऽ मसाला खाउ आ सब फुकनी वाला सब देखै छियै मसाला के रखने रहै छै ओइसे खाइ वाला बनबैत रहै छै। देख कनिको नहि भीड़ पड़ैत रहै छै मौसम के ओकरा तू सबके। देखांस नहि कर, इएह तोरा खराबी करतौ। ससुराल जे है बेटी बहुत कसेब से जे है बसै है। तऽ हमर दियादनी है कि नहि? आर लोग बसै छै कि नहि बसै छै? जे जतेक दिन तू हमरा देहरी पर रहली आँय, अलार केलियौ दुलार केलियौ, एको जे है थप्पड़ मारलियौ नहि। आब तोरा विवाह कऽ देलियौ तब जिम्मेवारी नेमहान के ऊपर भऽ गेलै। ई ओतऽ तू कोन हिसाब से रहबी, कोन किताब से रहबी, तू केहन विचार ओतऽ करबी जे तोरा से ओकरा नीक लगतै? हाँ, केहन विचार करै छियै? कि झाँइ झपड़ झाँइ झपड़ करबी तऽ कहियो तालमेल होतौ से गाँव में? लोग चाहैत रहै छै हमेशा कि जगह केना झाँकी केना होइते रखी। रहतौ। आ ई चाहैत रहै छै कि पुरनके जमाना में केना से एना करू। मसाला देखू तऽ पीस कऽ हम अभी खाइ छी। हाँ। चूल्हा पर खाना बना कऽ खाइ छी। कथी नहि धान कहैत रहै कि पबनी तिहार तऽ कुटि नहि लिउ, ओहि दिना बगिया खाइके मन रहतै कि कुटि नहि लिउ, जाउ तऽ हम पीस लेब। अब हम जाते हैं पीस कऽ जते हम बगिया बनाबे आँय। तऽ केना करै आँय? केना करै छै? किसान मशीन घर में के पिसा बेटी कऽ लबै केना छै, कुटा करै कऽ है? लबै छै। दोसरा के मॉडल जमाना के सीख लेलक हन। किसान घर में जेना जे कुटा है पीसा है तहिना ने तू कुटेबही पीसेबही। एते गर्मी में कहली कि पंखा लगा दे, की कहे ई तार के हेबे है छै काटि कऽ बेना बना दे। बेना में लोग सुतै छै कि पंखा में बिजली के बिल बढ़तै, लाइन वाला के बिल बढ़तै, से सब हमरा कहैत रहै के। पूर्व बहैया मच्छर कटैया रातियो के नींद न अबैया कनिया मन परैया ओ कनिया मन परैया। देखियौ जहियासँ कनिया गेल नैहरा अपना तहियासँ अपने काम काज करय पड़ै है। कर चूल्हा चौकासँ लऽ कऽ बर्तन बासन तक सभटा हम अपने करै छी। घरके काम काज तऽ महिले सम्हारि लै हइ। केतनो मर्द उछलि जेतै तैयो मर्द बुते नहि हेतै, पारे नहि लगतै। चल आइ के बाद आ लेडीज रहै तऽ अपने काम काज करैत करैत एकदम आ तामस पीठ पर गारि सब दऽ देलियै, मारलियै पिटलियै देखी। आ से भागि गेलै। नहि देखी ने मनवा के ई सोना सन के नेमान हमर जे अपने से बर्तन मई जाय ई बेचारा बहु मजते बेचारा किया लीलो नहि? भऽ रहल जखन हम कहै छियै कि हमरा ई आनि दू उ आनि दू आ दै छै नहि तऽ मजते नहि, सबटा काम करबबै आब हम एकरे से। तोरा की बुझाइ छै देखू ने। तू हमहूँ सब नहि करबै। लगे ने छा आँय, एकटा बात के तू घर घर के लबै छा। हाँ, आब हम सब कहबै हमरा हैं? चूल्हा पर खाना बनबे नहीं आबैया अहाँ ये बनाउ। यही ना तोरा माय के जे एक दिन हम कोनो बात कहि देलियै छोड़ के चलि गेल उ ससुर नहिरा, बुझला कि नहि? आ तहिया से हमहूँ जे अहिना बर्तन मथि जेना नेमान मथि रहलै हँ। मजते नहीं तऽ कथी भऽ गेल। हम कहैत रहै छियै जो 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 हम अपने कऽ लेब तऽ करऽ दहु, तक या करै छै फटै छै। एहन काज नहि, इहे ने कहै एहन रहै। काज तू हरगिज नहि करिहे। जे कहतौ से वएह बात के तू मानिहे। बाबूजी। हाँ नेमान। बाबूजी गोर लगै छी। खुश रहू खुश रहू। आब की भेल? काला मुँह बुझुआ ने छी ए तऽ लुआ। कहलियै तऽ चलि जा तऽ आउ नहि। केना केना कऽ मना कऽ एकरा लेलियै हन बुझलियै तऽ आबिते नहि छै। नहि आ कहै छलै चलि जो हम अपने सब कुछ कऽ लेबै, तऽ आब काला मुँह भऽ गेलै बकरा सन के। अरे की करबै, तामस पीठ पर हम कहि देलहुँ अहाँके। हाँ तामस पीठ। लेकिन कहै के नहि चाही हमरा। देख लेलियै अहाँके, बुझि गेलियै अहाँ केहन मर्दाबा छी। एको दिना तऽ कहियो फोन नहि कैला आइ तक। नेमान देखियौ फोन के की बात करै छी। अहूँ में गलती है, अहूँ में गलती है। देखियौ बाबूजी केना फोन करतियै। हमरा बेटी के मोबाइल में यहाँ किया ने 49 रुपया के रिचार्ज करवा देलियै? हैं? आ ई बेचारी कहै छलै तितली साड़ी बाबू मंगलियै से नहि देलक। कुछो नहि तितली साड़ी दैया। केने 250 रुपया में अबै से वाला आँय? देखियौ बाबूजी 250 रुपया जे साड़ीमे हम खर्चा करतियै, 250 में तऽ हम घरमे राखबै संजोग के तऽ ओ आगे दिन काम देतै। बुझलु? देखी पीछा। बुझलु केहन बात कहै छै? सही कहलौ। हाँ सही कहै छै। हैं? तू की जान गेलहु? ई सब पैसा भेलै। संजोगबे करते खते पीते नहि। ई बेचारा संजोगते पाइ नहि। के हिसाब से काज करै है। हैं? एकरा तू जे अलरू जलरू वाला बात कहि के जे अथी कऽ दै छी, नहि। टालि दै छी। भेलै बहुते आ रहि भेलै। गेलै बात 49 रुपैआ रिचार्जके। अब सोचियौ बाबूजी हम 49 रुपैआके रिचार्ज जे करा दैतियै आ कतहु जे बात करतै तऽ एक रुपैआ ओहिमे कटि जैतै आ ओ एक रुपैआ जे रहतै तऽ एगो सलाइ हम आनि लेबै तऽ 15 दिन चलतै घरमे। देखी गे, ई सब घर सम्हारे वाला आदमी भेलै। बट आ तू देखलियै। छह बुढ़वे में लागल। देखू ना, तब नहीं कुछ देते तो हम फेन से चल जेबै, कहलियो ना। फेन से चलि आब जे तू दोबारा घुमि के एला नहीं ओतऽ जेबो से। तोरा हियां, तोरा कला करे जा फोटो चले, लेकिन कहू हमरा सब पूरा करेला। मेहमान। हाँ। अब की करबै, हट्ठी है हमर बेटी। अब जे जे कहै से तऽ किए ने पहिले पूरा कऽ दै छियै? आँय, 49 रुपैआके रिचार्ज कोनो बहुते भऽ गेलै? तितली वाला साड़ी 250 के कोनो बहुते भऽ गेलै? ए, ककरा से बात करते? 49 रुपया के रिचार्जे करा देबै तऽ ककरा से बात रे करते? हमरे से करतै कि नहीं बात करे से तो लोग मोबाइल तऽ ओ तऽ हमरा कहते तऽ हम दौड़ल चलि जेबै अहाँ लग आ खबर लऽ के आ फेर बता देबै से हाँ ठीक हो तोहर बाबू। हां हां, देखलू देखलू केहन बात एना कहलकै? नहि होइ है। आँय? आ लोग मोबाइल रखै छै तऽ दोस्त आ बहिन पा सखी रे सहेली है, कते लोग भऽ जाइ छै बतियाए वाला, देखलू? आँय? वएह कहै छै मेहमान, आब एते बात के जे लऽ कऽ चलबै तऽ आब नहि चलै वाला है, बुझली कि नहि? किएकि जमाना बदलि गेलै हन आ एहिना फैशन जे है आगे भागि रहलै हन, ताहि दुआरे वएह अनुसार के हिसाब से हमर बेटी जे चीज मांगै है से अहाँ जे ला ला कऽ दियौ। नहि ला कऽ देबै तऽ फेर भागि जेतै आ फेर हम बिदागरी कऽ कऽ जे अहाँके दऽ जायब, तऽ ई बात ठीक नहि होइ है। ओहिना हमर गाँव घरके लोक सब ताना बाना मारै है, ढोरबाके बेटी केहन है जे दौड़ दौड़ कऽ भागि अबै है बापके घर पर। से तऽ सहिए कहै छी। देखियौ अहाँ गाँव चलि गेलै हमर कनियाँ आ देखियौ हम अकेले हम बर्तन बासन सबटा चूल्हा चौका सबटा करै छी घरसँ लऽ के बाहरा तक। आब अहाँ जे कहै छी आब हम उएह करबै, जे मांगथिन उएह देबै हम अहाँ बेटीके। बुझलही? हाँ। मेहमान आब कबूल लेलकौ सब बात, अब जे जे कहबी से से ओ करतै बेचारा। तभिए हम रहबै, नहि तऽ हम रहबो नहि करबै। नहि, अहाँके हम सब किछु देब। सबटा भरपाई कऽ देबै, बुझली? हाँ, हाँ। आ हर हर खटखट नहि करब आ दुनू प्राणी तालमेल से रहब। नहि, आब हम झगड़ो लड़ाइ नहि करब बाबूजी। हाँ। आब सबटा हम सीख गेलहुँ हम 5 ले दिन में। मोटा ले जाइ छियौ हम। आँय? चल ना, चाय पी लिह, खाना उना खा लिह तऽ जइह। चाय ताय छोड़ना गे, भैंसी है ओखने अकेले हुकरैत होतै। वो तऽ तू बुझलियै? जल्दी नहीं अबैत रहै छै, आइल हँ उनते चलि जेबह। ये बौ, बुझला कि नहि? ठीक है बाबूजी, जाओ। अब जबैत रहब, जाओ। अच्छा से रहिया, भौजी से मुँह नहीं लगैह। ठीक है, ठीक। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू रे, आइ काल्हिके युगमे जे चाहबै जे परिवारके केहुना हम निमाहि ली, से निहमे वाला नहीं है, किएकि जमाना बदलि गेलै हन, फैशन बढ़ि गेलै हन। तऽ आब जे जे कहतै से से अहाँके करऽ पड़त आ यदि नहि करबै तऽ अहिना कनिया रुसि कऽ चलि जेतै नैहरा आ यहाँ हमरे दमाद नहि तऽ गीत गबैत रहबै, कनिया मोन पड़ैए पुरबा मच्छर कटैए, से वाला गीत गबैत रहबै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?